नमस्कार, टीवी टुडे के विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी। अखन हम जे कही जनकपुर धाम के सबसँ चलती एरिया आ जाहि एरियासँ जाहि चौकसँ हम अहाँ चिन्है छी, रामानन्द चौक लगमे उपस्थित छी। आ एहिठामसँ सभतरिके हरेक जे छै से जिला, हरेक ठामके जे छै से गाड़ी खुजै छै। एहिठाम सबसँ विशेष देखल जाय तऽ जोखिमपूर्ण एक्सीडेंट अहाँके मतलब होइत रहैत अछि। आ जेनाकि स्वास्थ्य मन्त्रीके गाड़ी जे छै से अहाँ सबके जानकारी हैत कि 2 दिन भेलैए, रात्रि अवस्थामे एहिठाम जे छै से एक्सीडेंट भऽ चुकलै। तऽ अखन एहिठाम पैदल यात्री सबके ओतबे जोखिमपूर्ण अवस्था अछि, चलऽमे हुनका सबके असहजता महसूस कऽ रहल छथिन। आ सबसँ कही तऽ तीव्र गतिमे जे छै से अहाँके मोटरसाइकिल चलऽके कारणसँ बहुत जादा एक्सीडेंट भऽ रहल छै। जेनाकि ऑटो रिक्शाके देखै छी, ओतबे अहाँके जे छै से बेगी बेगी जनकपुरमे बहुत जादा छै। हुनका सबके इहो नहि मालूम छै कि कतऽसँ हम रास्ता कटबै, कोन दनी अहाँके हम चलबै, कोन दनी हमर साइड छै, सेहो नहि जानकारी छै। लेकिन ओसब कतहुसँ रास्ता काटि दै छै। ओहि कारणसँ जे छै से आओर जादा जोखिम जे छै से बढ़ि रहल छै। दिनोदिन एक्सीडेंटके घटना सब जे छै से बढ़ि रहल छै। एहिठाम हमसब अखन खास कऽ कऽ उपस्थित छी। जेनाकि अखन जाड़के समय छै आ देख रहल छी जे अखन एक हफ्तासँ एकदम मौसम जे छै से बदलाव भऽ चुकल छै, एकदम जादा ठण्डा भऽ चुकल छै, धुनी लागि जाइ छै। तऽ ओहिके कारणसँ कतेक अखन एक्सीडेंटके खतरा जे छै से अहाँके बढ़ि रहल छै आ कतेक अखन असहजता महसूस कऽ रहल छथिन पैदल यात्री, ड्राइव करऽमे कतेक समस्या भऽ रहल छै, ट्रैफिक प्रहरी सबके की केहन रूल्स रेगुलेशन छै, अखन ओसब केहन केहन जे छै से ठण्डाके लऽ कऽ ट्रैफिक व्यवस्थापन कयने छथिन। तऽ एहि सबमे हमसब केन्द्रित रहिकऽ जे छै से एहिठाम बातचीत करब। आ एहिठामके किछु स्थानीय सबसँ, किछु पैदल यात्रीसँ, एहिठाम ट्रैफिक प्रमुख सेहो देख रहल छियनि जे एखन ड्यूटीमे छथिन, मापसी सेहो चेक एखन भऽ रहल छै। तऽ एहिठाम हमसब अपनेके देखायब जे एखनो एहिठाम गाड़ी सब जे छै से नियन्त्रणमे लेलखिन हँ। सबगोटाके जानकारी छै, एतेक तऽ जे छै से दिनहुँ दिन प्रचार प्रसार अथवा तालिम सब भऽ रहल छै जे ई मापसे अथवा कहै तऽ किछु खेप खाकऽ मादक पदार्थ जे छै से ड्राइव नहि करबाक चाही। लेकिन तत्पश्चात जे छै से आदमी सब एखनो नासमझ छथिन। तऽ ओहि दुआरे एहिठामके एखन अपने सबके एहिठामके स्थलगत देखा रहल छी जे कतेक एहिठाम असहजता छै आ कतेक चुनौतीपूर्ण छै। तहिना हमरा बीचमे ट्राफिक जिला प्रमुख हरिओली बहादुरजी छथिन, हुनका सँगे बातचित करबनि। कतिको चाहिँ अहिले चुनौती भएको छ यहाँलाई रात्रिकालीन अहिले ट्राफिक व्यवस्थापन गर्नमा? अब अहिले पछिल्लो समय यो हुस्सु कुहिरो र यो जुन शीतलहर बढ्दैछ र यो भिजिबिलिटीमा कमी छ, एकदम बाक्लो रूपमा बिहान बेलुकाको समयमा छ। यसले गर्दाखेरि विभिन्न दुर्घटनाहरू भइ पनि रहेछन्, ती प्रकारका घटनाहरू देखि पनि रहनु भएको छ। त्यसलाई न्यूनीकरणको लागि, दुर्घटना न्यूनीकरणको लागि जुन ट्राफिक प्रहरीको भूमिका छ, हामी कति एकदम सक्रियतापूर्वक भएका स्रोत साधनलाई अधिकतम प्रयोग गरेर न्यूनीकरणको लागि चाहिँ हामीले अभियानकै रूपमा दिनमा पनि धेरै कार्यक्रम चलि नै रहेछन्। र के भन्न चाहन्छु भने हामी सबैलाई बढी हतार छ। तपाईँ यहाँ कुदिरहेको यो रामानन्द चोकमा कुदिरहेका सवारी साधन देख्न चाहनुहुन्छ, सहरमा गति सीमित भनेर 30 किलोमिटर पर आवर लभ 30 भनेर हामीले यो सहरका प्रत्येक चोकहरूमा 30 किलोमिटर पर आवर भनेर गति सीमितका स्पिड लिमिटका बोर्डहरू, मादक पदार्थको सेवन नगरौँ भन्ने खालका बोर्डहरू, तीव्र गतिमा सवारी साधन चलाउनु हुँदैन, त्यसले जीवन क्षति गर्छ, मानवीय क्षति देखिने झल्किने खालका चाहिँ हामीले सडकमा विभिन्न चोक चोकहरूमा बोर्डहरू पनि राखेका छौँ। तर जहाँ गति नियन्त्रणको बोर्ड राखिएको छ त्यहीँ गएर दुर्घटना भइदिन्छ, जहाँ ट्राफिकका विभिन्न कुराहरू कार्यक्रमहरू गरिरहेको छ त्यहीँ गएर दुर्घटना भइदिन्छ। फर इक्जाम्पल यो रामानन्द चोकमा जस्तो त्यहाँ जुन ठाउँमा अस्ति दुर्घटना भएको देख्नुहुन्छ त्यो ठाउँमा 2-3वटा त्यस्तै प्रकृतिका सवारी दुर्घटना पनि भए। एउटा मोटरसाइकलले पैदल यात्रीलाई ठोकेर, अस्ति त्यो 2टा गाडीहरू ठोकेर जुन दुर्घटना भए, यो दुर्घटना हुनुको मुख्य कारण चाहिँ चालक आफैको हातमा हो। यो भिजिबिलिटीलाई पनि मध्यनजर गरेर सवारी साधन चलाउने। अब जाडो मौसममा छ चिसो छ भनेर तातो हुनलाई मादक पदार्थको सेवन गर्ने, घर फर्किने क्रममा बिच बाटोमा सवारी दुर्घटना बढ्ने। स्पिड चाहिँ नियन्त्रण किन भइरहेको छैन? यति तपाईँहरू हरेक ठाउँमा चौक चौकमा खटिराख्नु भएको छ, तर चाहिँ यस यो जुन तीव्र गतिमा चलाइरहेका छन् बाइक चालकहरू, त्यो चाहिँ नियन्त्रण किन गरिराख्न सक्नुभएको छैन तपाईँहरू? यो गति भन्ने विषय सँग मानवीय क्षति जोडिन्छ। जति सवारीको गति बढ्दै जान्छ त्यति दुर्घटनाको जोखिम र घाइते र मृत्यु हुने जोखिम दुर्घटनामा चाहिँ बढ्दै जान्छ। यो विषय करिब करिब सबैलाई थाहा छ। अब सामाजिक सञ्जालदेखि लिएर विभिन्न कार्यक्रम मार्फत ट्राफिक प्रहरी लगायत हामीले पनि बुझ्दै गएको कुरा, बुझाउँदै गएको कुरा सबैलाई थाहा छ। तर के छ भन्दा मान्छेलाई सबैलाई हतार छ, एउटा न एउटा कुराको हतार छ। घरमा छिटो पुग्न परेको छ, साथीभाइलाई छिटो भेट्न परेको छ, दायाँ बायाँ राखेका ट्राफिकका बोर्डहरू ट्राफिकका नियम उल्लङ्घन गर्दै पालना नगर्दै स्वयं चालक जिम्मेवार नहुँदाखेरि यो दुर्घटना बढ्या हो। सबैभन्दा दुर्घटना हुने ठाउँ, सबैभन्दा दुर्घटना हुने अहिले चाहिँ कुन एरिया छ जनकपुरधाम? हो, यो जनकपुरमा, जनकपुरदेखि यो रामनन्द चौकी ढल्केवर जानुहुन्छ भने, ढल्केवरको जानुहुन्छ भने ढल्केवरको र रामनन्द ढल्केवर र महेन्द्रनगर जोड्ने एउटा पुल, अनि सपी आसपास, सपीको मोड, रमदैया भौवाडी अगाडि, लक्ष्मीनिया एरिया, अनि यो र यो बागबनी अगाडि यो एरिया, धनुषाधाम जानुहुन्छ, धनुषाधाम र बाबा पेट्रोल पम्पका बिचका सडकहरू चाहिँ अलिक बढी जोखिम छ। अहिले चाहिँ यो चिसोले गर्दा एक हप्तादेखि एकदमै अहिले चिसो चाहिँ खराब मौसममा चाहिँ परिवर्तन आएको, त्यसले गर्दा चिसो, कुहिरो, उसो अब पानी जस्तो चाहिँ अहिले चाहिँ पनि एकदम चिसो छ। यसले गर्दा चाहिँ यो जुन अहिलेको दुर्घटना भइरहेछ, जुन एक्सिडेन्ट भइरहेछ, त्यो बढेको छ कि? बढेको छ। पुस 15 देखि यतातिर पहिलेको भन्दा थोरै सवारी दुर्घटना बढेको छ। हाम्रो रिजल्टमा त्यति नेगेटिभ चाहिँ पुगेको छैन, तर दुर्घटना सङ्ख्या र मान्छे मृत्यु हुनुहुन्छ भने थोरै यो अन्तरालमा अलि बढेको छ। अब यो बढ्नको कारण मैले भने नि, अब हामी त विभिन्न अभियान, एउटा साङ्केतिक रूपमा होस्, एउटा सक्रियपूर्वक होस्, जस्तो हाम्रो हाइवेका युनिटहरूमा हाम्रै अफिस अगाडि बिहान बिहान आगो बल्छ, सबै ठाउँ दाउराको व्यवस्था छ, आगो बाल्छ। ड्राइभरहरूलाई हामीले त्यहाँ चाहिँ हातहरू कठाङ्ग्रेको छ भनेपछि तापेर जानुहोस् भन्ने अनुरोध पनि गरेका हुन्छौँ। अब लालगढ र पोर्ता जानुहुन्छ भने यहाँबाट काठमाडौँ जाने अन्य ठाउँमा जाने नाइट गाडीहरूलाई सिसा पुछ्ने टालो भयो नभएको यकिन गर्ने, छैन भने चाहिँ दिने, त्यो खालको अभियान पनि चलेको छ। जस्तो अब ट्र्याक्टरको दुर्घटना रोक्नलाई उखु बोक्ने ट्र्याक्टरहरूको धेरै लोड हुने भएर पछाडि उखु बोकेको ट्र्याक्टर भन्ने जस्ता कतिपय सञ्चालन गरेकै छ। र हामीले चेक जाँचदेखि लगायत ट्राफिक जनचेतना कार्यक्रमदेखि लगायत सम्झाइ बुझाइदेखि लगायत हामीले गरिरहेको हुन्छौँ। तर चाहिँ यो दुर्घटनाको मुख्य कारण त तीव्र गति र यो चालकको लापरवाही र चालकको ले ट्राफिक नियम पालन नगर्दा, जस्तो जान्ने मान्छे नि दुर्घटना परेछ नि, जस्तो चालक अनुमति पत्र लगिसकेपछि के गर्न हुने के गर्न नहुने भन्ने विषयमा त्यहाँ सबै तोकिएको हुन्छ। अब अस्ति जुन गाडीहरू दुर्घटना भए यो रामनगर चोकमा, ती पनि नजान्ने व्यक्ति थिएन, जान्ने नै थिए। अब तपाईँ यो रामनगर चोकमा आसपासमा हेर्नुहुन्छ भने यी सबै सवारी साधनलाई हतार छ। कसैलाई यो ई रिक्सा टेम्पोलाई मान्छे बोक्नलाई, एक ठाउँबाट अर्को ठाउँ पुग्नलाई, अर्को पटक फेरि मान्छे ओसार पसार्नलाई हतार छ। यो मोटरसाइकलहरू जति कुदाउनुहुन्छ उहाँहरू एकछिन पनि कुर्न कोही पनि तयार छैन, ट्राफिक लाइट बल्दा पनि कुर्न तयार छैन, बाटो काट्दा पनि तयार छैन, क्रस वाकमा हिँड्दा पनि तयार छैन। भनेपछि यसलाई न्यूनीकरण, नियन्त्रण र कारवाहीलाई तीव्रता दिन, जस्तो अहिले हामीले देख्नुभयो यो समयमा पनि बेलुकाको समयमा हामीले रोकेका सवारी साधनलाई छट्के अनुगमनमा दिनमै 9-10 ठाउँमा मादक मापसे चेकिङ, अहिले बढी मापसेमा बढी सवारी दुर्घटना भएको छ। यो जाडो मौसममा मापसे केन्द्रित सवारी दुर्घटना भएको छ। जस्तो अहिले इन्डियन नम्बर प्लेटको गाडी हेर्नुहुन्छ भने तपाईँकै अगाडि हामीले सोधपुछ गऱ्यौँ, चेक जाँच गऱ्यौँ, तपाईँले भिडियो पनि बनाउनु भएको छ। अब मापसे छ हेर्नुहोस्, अब यो जानुपर्ने यहाँदेखि सिरा सप्तरी कतातिर जान्छु भन्दैछ। अब यसलाई लिँदाखेरि अफिसमा लिएर जाँदाखेरि फेरि ट्राफिक प्रहरीले दुःख दियो भन्ने खालका कुराहरू पनि आउँछन्। अब ड्राइभर स्वयं मापसे छ, हेर्नुहोस् त कति कठिनाइ छ। भनेपछि तै पनि हामीले ट्राफिक नियम उल्लङ्घन गर्ने र गम्भीर प्रकृतिका जस्तो मापसे गर्ने अन्य तीव्र गतिमा ललाई हामीले कम्प्रोमाइज गरेका छैनौँ। जस्तो हामी यो गाडी पनि अब लिएर जान्छौँ र हाम्रा गतिविधि बढाएका छन्। अब हिजो मात्रै भन्नुहुन्छ भने हामीले 25वटा सवारी साधन मापसेमै कारवाही गरेका छौँ। र धनुषाको हेर्नुहुन्छ भने यो मध्य प्रदेशमा सायद सबैभन्दा बढी मापस्य कारबाही धनुषामै भएको छ र सङ्ख्याको आधारमा भन्नुहुन्छ भने 463 पुर्याएको छौँ हाम्रो उपकरणको सङ्ख्याको आधारमा। र अब उपकरण पनि अन्य निकायको समन्वय सहजीकरणमा आउने क्रममा तालुक कार्यालयबाट माथिबाट आउने क्रममा छ, त्यो आयो भने यसलाई अझ तीव्रता साथ लगिन्छ। हस्, धेरै धेरै धन्यवाद। अखनी एहिठाम रामानन्द चौकमे अपना ड्यूटीमे खटल छथि, हिनकासँ हमसब बातचीत केलहुँ। अखनो देख रहल छी जे माफसी कऽ कऽ गाड़ी ड्राइव कऽ रहल छथिन, अखन हुनका नियंत्रणमे लेलखिन हँ। एहिठाम हमसब किछु पैदल यात्री मोटरसाइकिल चालकसँ बातचीत करब। तहिना अखन ड्राइव करऽमे कतेक समस्या भऽ रहल छै, ओहिमे ठण्डा छै, ठण्डामे विशेष एक्सीडेंटके जे जोखिम बढ़ै छै। की नाम भेलै अपनेके? हम मुकेश कुमार कर्ण, घर रामानन्द चौक। अखन ड्राइव करऽमे कतेक चुनौती बुझाइत रहै अहाँ सबके? चुनौती तऽ बहुत छै, बहुत ज्यादा। कैलाकि कभी काल ई रिक्शा सब जे छै से अहाँके एक बैग ठाममे रोकि दै छै, बुझलियै। आब हमसब जाइत रहली जाइत रहली, ओ ठाममे रोकि देलक अहाँके। कभी काल सीधे दायाँ घुमा देलक आ तकर बाद इंडिकेटर बारलक। कभी काल की होइ छै, सीधे बायाँ घुमा देलक आ ओहि समय एक्सीडेंट होबऽके बहुत ज्यादा सम्भावना छै। खास कऽ के अहाँके अभी सी डी ओ ऑफिसके रूटमे जा सॉरी अथी हॉस्पिटलके रूटमे अहाँके तते जाम रहै छै, बीचेमे रोकि देलक आ ओहिमे हमरा सबके तते समस्या भऽ जाइ छै। अपनो सोचि समझिकऽ चलली कि कखनो रिक्शावला पाछाँ घुमाबऽके कारण ठोकि देलक, कखनो ओ ठाममे रोकि देलक तखन ठोका गेल। तऽ ईसब तऽ दिक्कत छै। बहुत ज्यादा समस्या मतलब अहाँ सबके ट्रैफिक व्यवस्थापन छै कि नहि छै? अहाँ सब की देखै छियै ड्राइव? ट्रैफिक व्यवस्थापन ड्राइवमे अहाँके ई रिक्शाके कथीमे कनि कमजोर छै, आ बाँकी हमरा सबके मोटरसाइकिलवलामे तऽ ठीक छै। सड़क पेटी अहाँके छै, लेकिन ओहि दने आदमी सब नहि जा रहल छै, किएक तऽ ओहिठाम कतहु आदमी सब व्यापारी सब सामान रखने छै आ जखन सड़कपर जाय बेरमे कतेक हुनका सबके चुनौती डर लगै छै, से हुनका सबसँ बातचीत करब। अपनेके नाम की भेलै? हमर नाम मुरारी ठाकुर भेल। घर कहाँ भेलै? एहि जगह जनकपुरे 8मे। हमसब एहि जगहके व्यापारी छी। कतेक अहाँ सबके डर लगै छै? आ एहिठाम व्यापारी छी तऽ देखैत हेबै हुनको सबके कतेक चलऽमे अहाँके समस्या होइत रहै छै, पैदल कतेक असहजता महसूस करै छी? देखियौ, रोड तऽ मतलब चौड़ा रहितो ओहिमे अव्यवस्थित हइ, एहि कारणसँ मतलब दिक्कत होइ छै। जतऽ की हइ कि से रोड बनल हइ लेकिन पूरा व्यवस्थित बनल नहि हइ, जे आधा बनल हइ आधा टूटल हइ। ई प्रक्रिया आइसँ नहि कतेक दिनसँ हइ, जाहि कारणसँ की होइ छै जगह होइतमे भी कंजस्टेड हइ कि गाड़ी लगाबैके अव्यवस्थित हइ। कोइ भी गाड़ी इधर लगा दै छै, उधर लगा दै छै, पैदल चलैवलाके समस्या हइ। मतलब कोइ मोटरसाइकिल जथा भी लगा देलक, ऑटो रिक्शा। सरकारके कते डर लगैत रहै एक्सीडेंटके? कते डर? एक्सीडेंट प्रायः ए जगह रावण चौक पर प्रायः होइ छै, 3 गो 4 गो 5 गो बराबर होइते रहै छै। कारण कि से रोड व्यवस्थित नहि, कि गाड़ी जहाँ लागैके चाही तहाँ नहि लग पबै छै कि ताहि कारणसँ कंजस्टेड रहै। स्पीडके कारणसँ, तीव्र गतिके कारण? हँ, गाड़ी तऽ किछु ने किछु तीव्र गति रहै छै तऽ की होइ छै, गाड़ी तीव्र गति रहै छै, लेकिन की हइ कि से ओहिमे व्यवस्थित नहि होइके कारणसँ आदमी कनि भीड़ ज्यादा हो जाइ छै। जब इहे फैलाव होती तऽ थोड़ा तीव्रो रहती तऽ फैल रहती कि ताहि कारणसँ एहन नहि होतै, तऽ एहि कारणसँ ज्यादा एक्सीडेंट होइ छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। ई छलथि पैदल यात्री, हिनकासँ हमसब बातचीत केलहुँ हेँ। तहिना हमरा बीचमे एहिठामके स्थानीय कही आ ओना एहिठाम फसल कऽ कऽ बैसल छथिन, हुनकासँ हम बातचीत करबनि विशेष कऽ कऽ एहि दुआरे जे एहिठाम जे गाड़ी विशेष एक्सीडेंट होइत अछि आ रामानन्द चौकसँ हरेक ठामके गाड़ी खुलैत अछि, तऽ एहिठाम कतेक हुनकसभ देखैत रहै छथिन जे किनकामे दोष छनि। कहै छै कतहु ट्रैफिके व्यवस्थापन कमजोर छै आ जाहि दने सड़क पेटका बनल छै लेकिन आदमी ओहि दने नहि चलै छै। हिनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। एहिठाम की केहन समस्या सब देख रहल छी जे एक्सीडेंट होबऽके मेन चुनौती की सब छै? एतऽ एखन सबसँ प्रमुख समस्या छै जे चौकके व्यवस्थापन बढ़िआँसँ नहि होबऽके कारण छै जे तेसर तहके सरकार जे स्थानीय सरकार छै ओकर ध्यान आकर्षण ई नगरके व्यवस्थापनपर न्यून देखल जा रहल छै। मतलब गम्भीर बात ई छै जे ट्रैफिक मैनेजमेंट आ ट्रैफिक मैनेजमेंटमे जे सहयोगी पात्रके भूमिका होइ छै ओ नगरपालिकाके होइ छै, तऽ नगरपालिका उदासीन देखल जाइ छै। एकटा ट्रैफिक भरि दिनमे जते काज करतै, नगरपालिका अगर ओकरा सहयोग करतै तऽ ओ ओहिके 2 घण्टामे 3 घण्टामे कऽ सकैए। कारण गाय वस्तु लगायतके समस्या सब छै। तकरा बादमे जे ई ई देखै छियै, ई सड़क एखन अधूरा छै, जे टेंडर भेल आइ 10 वर्षसँ बेसी भऽ गेलै, 15 वर्षसँ बेसी भऽ गेलै, लेकिन सड़क कम्प्लीट रूपसँ तैयार नहि भेल छै। सड़क पेटी राखऽके एखन जे ट्रैफिक अपना हिसाबसँ पेटी रखने छै तऽ ओकर एकटा मापदण्ड होइ छै, तऽ सड़क नहि बनलाके कारण ट्रैफिकोके बाध्यता छै जे बनले सड़कमे बस पॉकेट बनाबऽके, चाहे कतऽ आर गाड़ी रोकतै या की करतै, ताहि हिसाबसँ ट्रैफिक अपन मैनेजमेंट हर सम्भव कऽ रहल छै, जे हम देख रहल छी, यथार्थ बात छै। मतलब एखन रामानन्द चौकपर देखबै जे ट्रैफिकके जनचेतनावला बोर्डसँ लऽ कऽ स्पीड लिमिटवला साइन सेहो लगायल गेल छै, नो एंट्रीके साइन सेहो लगायल गेल छै, राइट टर्न लेफ्ट टर्नके साइन सेहो लगायल गेल छै। सबसँ बड़का बात की छै, दुर्भाग्यपूर्ण बात की छै, एतऽके जनता, एतऽके ड्राइवर एते थुथुर छै, चाहे ओ ई रिक्शा ड्राइवर होइ, कार जीप ड्राइवर होइ, मोटरसाइकिल ड्राइवर होइ, सब थुथुर एते छै जे जिम्हरेसँ मोन हैत तिम्हरेसँ हम घुमायब, के कथी कऽ लेतै कार्रवाई के। एकटा मतलब ड्राइव करै छै, बाइक चलबै छी, स्कूटी चलबै छियै, विभिन्न ठाम जाइत हेबै, कोइ की सब ध्यान देबऽके चाही? अखन देख रहल छी जे एकदम स्पीडके जे रहै छै, अहाँके तीव्र गतिमे बाइक चलबैत रहै छै, एकदम जिग जाग जाकऽ अहाँके एकदम चलबैत रहै छै। केहन ध्यान, कोन तरीकासँ ड्राइव करबाक चाही? एहिमे देखै छियै ड्राइव करऽवला आदमी सबसँ अखन दोषी देखै छियै, ओहिसँ विशेष खतरो एक्सीडेंटके बढ़ल जा रहल छै। देखियौ, सबसँ पहिल बात छै जे अनुशासित ड्राइविंगके आवश्यकता छै, जाहिमे कनिक कड़ाइ करऽ पड़तै। एतऽ हरेक आदमीके कोनो ने कोनो नेता लग अप्रोच छै, ओ अप्रोचके तोड़ऽ पड़तै। मतलब सरोकारवाला निकाय, चाहे ओ जिला प्रहरी कार्यालय होइ, ट्रैफिक प्रहरी कार्यालय होइ, जरिमानाके व्यवस्था करो, ओहिमे कोनो सुनवाइके आधार नहि। विदाउट लाइसेंस अगर केओ ड्राइव कऽ रहल छै तऽ ओकरा कोन हिसाबसँ जरिमाना करऽके छै, ओ जरिमाना करऽ पड़तै। आ एतऽ सबसँ बेसी दुर्घटना होबऽके एकटा प्रमुख कारण छै विदाउट लाइसेंस, विदाउट ट्रेनिंग बहुत आदमी ओहिना चलाबि रहल छै। जेना ई रिक्शाके बिना लाइसेंसके मोर देन 90% ई रिक्शा चलि रहल छै। किया चलि रहल छै? जनकपुरेमे कैला चलि रहल छै? अन्य शहरमे तऽ आरो आरो व्यवस्था कयल गेल छै। तऽ एहिमे जनकपुर उप महानगरपालिकाके राजपत्र बनेला आइ 1 वर्ष भऽ गेलै, लेकिन कार्यान्वयनके जे पक्ष छै ओ पक्ष एतेक फितलो छै जे एखन धरि तक कार्यान्वयन करऽ नहि सकलैए। दोसर बात, एतहिके आदमी काठमाण्डू जाइ छै तऽ ओतऽके सब रूल फॉलो करै छै, लेकिन अपने शहरमे रूल नहि फॉलो करऽके कारण की छै जे एतऽ हमरा की कऽ लेतै, मतलब एकटा मेंटालिटी आदमीके बनि गेल छै, तऽ ओ कार्रवाइए कऽ सकै छै। अहाँ लाइसेंस लऽ लिअ, ओकरा क्लास दियौ, सबेरमे बजा कऽ 2-4 घंटाके क्लास देबै, ओकरा थुनुआमे राखऽ पड़तै मापसे कऽ कऽ अगर गेल छै तऽ ओहि हिसाबसँ कनि कड़ाइ पूर्वक लेब। सरोजी, हम छोटमे चाहब जे फेर हम कनिक जानकारी करा दे, जेना एहिठाम अहाँ दोकान कऽ कऽ छी तऽ सब गोटाके देखैत हेबै, जेनाकि रातिमे ओहि दिन स्वास्थ्य मन्त्रीके गाड़ीमे जे छै से दुर्घटना भेल छै, हुनकर गाड़ी क्षतिग्रस्त बल्ल बल्ल अहाँके बचल छथिन, ओहिठाम की रहै, केना हुनकर एक्सीडेंट भेल छै? वएह कहलहुँ ने, सड़क, ओ सड़क जतऽ एक्सीडेंट भेलैए सड़क अहाँके डैमेज छै। कनि दिन पहिले, कनि महीना पहिले खाने पानीके ओतऽ पाइप फूटल रहै, जकरा खनि कऽ बनाओल गेलै, तकरा बादमे ओ सड़कके अवस्था जीर्ण छै ओते दूर, स्वाभाविक छै, हाईवे छै, हाईवेमे कतऽ की छै सब ड्राइवरके अन्दाजा नहि रहै छै। ओ ब्रेक मारैत मारैत गाड़ी स्पीडो रहै, 9 9:30 बजेके राति रहै, गाड़ी स्पीड रहै, तीव्र गति भेलाके कारण अहाँके गाड़ी एके बेर उड़लै, जखने ओ खड्डामे गेलै उड़लै तऽ ओ रॉन्ग साइडमे जाकऽ अहाँके गाड़ी ठोकायल छै। ओतऽ प्रत्यक्षदर्शी सब जे रहथिन से सब कहलखिन ओ दोसर दिशासँ अबैत गाड़ीमे जाकऽ गाड़ी ठोकायल छै। तऽ आब ओ गलती ककर छै नहि छै ओ देखऽवला पार्ट ट्रैफिकके छै, सड़क सड़कके, सड़क विभाग आ खाने पानीके तालमेल आइ तक नहि मिललैए। सड़क विभाग सड़क कम्प्लीट कऽ दै छै तहन खाने पानी जाकऽ ओतऽ पाइप लगाबऽके काज करै छै सड़क फोड़िकऽ, तऽ ई तालमेल मिलनाइ जरूरी छै। ई सब जाबत नहि मिलतै ताबत ट्रैफिक मैनेजमेंट कहियौ अथवा सड़कके व्यवस्थापन कहियौ, ई सब व्यवस्थापन जनकपुर उप महानगरपालिकाके जाबत धरि तक सहकार्य नहि रहतै, सरोकारवाला निकायके जाबत सहकार्य नहि रहतै, जते स्टेक होल्डर छै, एतऽ देखियौ ट्रैफिक कएटा छै, 50-60 टा ट्रैफिक हेतै, एते टाके धनुषा जिलामे 50-60 टा ट्रैफिक जनशक्ति लऽ कऽ कते अहाँ धाँगि सकै छी, जखन कि जनकपुरेमे 20 टा चौक एहन छै जाहि चौकपर 2 टाके ट्रैफिक देनाइ अति अनिवार्य छै। तकरा बादमे जिला भरिके अहाँके गाउँपालिकासँ लऽ कऽ प्रत्येक प्रमुख चौक सब छै, जिम्हरसँ एंट्रेंस एग्जिट सब कतहु देखल जाइ छै। एहि सब पर राज्यके गंभीर होबऽके साथ साथ आब 3 तहके सरकारके अंतर्गत प्रदेश सरकार सेहो एकटा मेन स्टेक होल्डर छै। लेकिन एतऽ की छै, सब लूटऽके लेल मात्रे बनि रहल छै, चाहे ओ जनकपुर उपमहानगरपालिकाके होइ चाहे प्रदेशके होइ, स्थानीय प्रदेश या केन्द्रके, सब खाली पैसा केना कमेबै सरुआ बरुआ मात्रे देखै छै। जनशक्ति केना फुलफिल हेतै, जनशक्तिमे सब दक्ष केना व्यक्ति जेतै, से ताहि पर ध्यान कम जा रहल छै जे ईमानदारीसँ काज करै। जी, बहुत बहुत धन्यवाद देव साहब। तहिना अखन ई इंडियन प्लेट ओना ई गाड़ी छै जे इहो मापसे चेक करऽके क्रममे जे छै से नियन्त्रणमे लेलखिन हँ ट्रैफिक प्रहरी। आ एहिठाम हमसब ट्रैफिक प्रहरी लगायत एहिठामके स्थानीय एहिठाम बाइक चालक सबसँ, पैदल यात्री सबसँ बातचीत केलहुँ हँ। कनिक अपनो आदमीके जनचेतना होबाक चाही जे कोन रूपसँ जे छै से हम ड्राइव करबै, मात्रे अहीँके क्षति नहि पुगै छै, पैदल यात्रीके सेहो जे छै से असहजता महसूस होइ छै। ओहिठामके लगपासके आदमी सब जे देखै छै तऽ हुनको सबके डर भय भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे सबगोटा जे छै से कनिक एहि चीजपर ध्यान राखि कऽ, एखन ठण्डाके समय छै, घर जेबाक छै अथवा अन्य कोनो ठाम जे 5 मिनट आगाँ निकलू घरसँ आ समयपर पुगू। लेकिन किछु अहाँके अगर होइ छै तऽ एकटा मात्र अहाँके चोट मात्र नहि पुगै छै, ओहि लागल सम्पूर्ण गोटेके जे छै से ओहिमे जोखिम पुगै छै। जेना घर परिवार सबगोटा अहाँके लागल जे छै से हॉस्पिटल अथवा जे आवत जावत हरेक किछुके समस्या होइ छै। ओहि दुआरे समयमे सतर्क भऽ कऽ, अखन ठण्डके मौसम छै, धुइन छै, ओहि दुआरे नीकसँ गाड़ी चलाबी आ ई पर कनि ध्यान जेबाक चाही। जेना बात उठै छै सड़क पेटिका छै, लेकिन ओहिठाम सामान राखऽके जे छै से ठाउँ भऽ चुकल छै, ओहि दने आदमी सब नहि चलै छै, जाहि दने गाड़ी चलै छै ओहि दने जे छै से आदमी सब चलै छै। तऽ एहिपर कनि स्थानीय सरकारके एक्शन लेबऽके चाही समयमे। अखन टीवी टुडेके विशेष रिपोर्टसँ हम चांदनी विदा लेब, तब अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।